ई सारू कथला ले बात मिलाई कोन है बेचारा दुख के मारले पता नहीं की भेले नहीं भेले से नहीं जाए। जीजा की भेल सारू जी? या सारू यो सारू की भेल? या किया काने छी बाजू ने की बात किया त कोन छी जीजा जी अहाँ किया कोन छी की बात बाजू ने की भेल? सौंसे लाल छै चोट लागल छै की मुंह कान में सतर चोट लागल है। सौंसे लाल छै कोई मारने छै। के मारल या जीजा? की कहू या पना दुख बाये साली आहा ये की भेल साहब जी बाजू ने? के करा कहबै के पतिए तै जे केरा कहबै से लातिए तै ना। बाजू ने सारू जी ना क्या पकड़ै छै बाजू ने की बात बाजू ने की बात छै की भेल के मारल अहाँ के ते ई के बताबू आगे के बताबू साली। अरे ये बहिन सा झगड़ा झांटी तीना दिना से होई छै। आई की भेलै से अहाँ के हम दुखावा बताबै छी ना ये बाबू बाबू कह तो कसके मुँह काने मारू अहाँ कह हड्डी टूट जेतै। बाबू तू कतऽ जाओ तू हमरा उठा लाओ। ई की बाजै छै सारू ई सब? 3 दिन से किया झगड़ा होय है दीदी के साथ अहाँ के? के कहू 3 दिन से तो मुँहा पुली होइ छलै खोरना से फेकम फेका होइ छलै ओने से उ खोरना फेकै छलै एने से हम लोरही फेकै छलियै। हाँ खोरना फेकलकै तऽ यही में लगलै। आइ की भेलै से पता या की? अहाँके बहिन या लोटा लेलकै धाले लोटा मारलकै यार कोष्ठिका के सुपारी से चलै गेलै। की बतबै छी हमहूँ तमसाले पिताले छलियै हमहूँ थारी लेलियै सोजन नचा के फेकलियै लोल काटि देलियै। दुनू आदमी खून भऽ गेलै। केहन छी अपने में अपने एक दूसरे के मारि देबै किया? आँय हम की कहै छी मौगी उठेलक बड़ी टा के ईटा हम कहलहुँ एतऽ रहब तऽ हमरा तऽ मारि देत ताहि दुआरे भागल भागल जेहने चलब तेहने भेषमे भागलहुँ। आ कहली कतौ कतऽ भटकू केकरा दूरा दरवाजा जाउ। अरे लोल रंग ने हमर साली रहबे करैया ओतै जाइ छी कनि हाँ ई करब ओतै रहब 5 दिन आराम से। अब बढ़िया के लिए चलि एलियै अहाँ बढ़िया के लिए ताहि दुआरे एलहुँ साली जी। रहू उठ उठ चौक पे चौकी पर उठा के बाप के एलहुँ ओते हम मरलो नहि छी से हमरा दुनू प्राणी मिल के उठबै छी एते होशिया बैठ सकै छी हम कतौ। अच्छा तब कनि आराम करू। खाना सब खेलियै? खाना की सब बनेलहुँ अहाँ? बनेने छलियै से तऽ सैद गेल छलै देखने दुनू प्राणी सुतल छलियै या अहाँ ला बना दै छी तऽ। नहीं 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 कथी ला परेशान है नहीं परेशान हो। एहिमे परेशानी के कोन बात है जीजाजी? हमरा घर एलै तऽ हम हुनका खाना बना के नहि खिया सकै छियै। सुति रहबै काल्हि खुना भोरे उठि के सारी बना दऽ भुजिया हम खा लेबै कनैत कनैत। अच्छा ठीक छै ठीक छै काल्हि भोरे उठि के बना दे। लिअ हम दुनू प्राणी घर में सुतल छी अहाँ एतऽ सुति रहू सुति रहू सुति रहू। कोनो चीज के दिक्कत होत ना तऽ हमरा कहब के जीजाजी। चुप कोनो चीज के दिक्कत होत हमरा कहब के। ये केटा ये ये अब एगो सुपारी पर कोना रहबै। नहि कानू नहि कानू सुतू सुतू चल सुतल अपनो सब। अच्छा ठीक छै चल जाइ छी सुति रहू अहाँ। साली जी चलू। साली जी आँय कहाँ जा रहल छी? जाइ छी सुतला घर में। बुझा अकेले सुतबै एतऽ तऽ की भेलै हम दुनू के घर में छिते छी ना। नहीं घबराउ हम कुछो होत कोनो दिक्कत तऽ हमरा बोला लेब। कोनो चीज है तऽ आवाज दे हमरा बुझलियै? ठीक है चलो ठीक है। का सुति रहब। की करबै केनाते तऽ आब सुतै पड़त। मारबै चोरी भाई के मच्छर भाई काटैया। या देखी पंख देखा मच्छर के टूट के जे गिरलै हन। आय या तो बड़का बड़का मच्छर सब है भाई। श्यामो घर में चलि गेलै। आब तऽ सार के मच्छर हमरा परेशान केने या। बाप रो सार लोलो फुटि गया ना। एना करै छी साली के उठा दै छी, उठा दै छी। नहि सुतै देत हमरा मच्छर, नहि सुतै देत। साली साली जी ये साली। हाँ जीजाजी की बात? हाँ ना कोनो दिक्कत? हाँ अच्छा ठीक है रुको, मच्छर काटैया। अच्छा रुको रुको आबै छी। की बात? कहलू बहुते मच्छर काट रही है एहिठाम तऽ मैक्सो सब नहीं है। दूर जा नहीं काटे ही मच्छर हमरा के, तऽ मैक्सो कहाँ रखने छियै? तऽ केना नींद एतै हमरा? एको रति नींदे नहि होइया। जा कि बैसै छी लोले पर काटि लैया कि गाले पर काटि लैया। अच्छा चलो सुतू, अहाँ अहाँके हम कनि हौंक दै छी, नींद पड़ि जायब तऽ हम चलि जायब। सुति रहल छलै बुझी तऽ आँखि लागि गेल छलै, तब हमरा उठा देलियै। आँखि लागि गेल छल और नहीं तऽ की बुझा एहिठिना हाथ नहि दियौ, नहि दियौ, दर्द कर लगै है कर। बिसरि गेल छलियै हम गलती से दिगर आ गेलै। हौ हम चो सब सब हमरे बाई तंग केने या। एक तऽ दुख छल हन साली ना। केहन भऽ गेलै दीदी, केना के अहाँके ओते मारि मारलक बुझत? अपना घर वाला के कोई ओहन मारि मारे है? राति बिराति अहाँ भागि पड़ा के एलियै आँय, एहन होय के चाही? एक नंबर के अथी ये की कहै छी। अरे तोरी के तू आबि के सुति रहल हमरा, हमरा छोड़ि के तो साहू लग आबि के सुति रहल ना। एकरा तऽ हम की नहि हम कऽ देबै। हे बगिया, हे हे तू आबि के सुति रहल या? हे ओह जीजाजी हे सक हे इएह सब करे के लिए मच्छर काटैया सारा ना के पजिया के सुतै छै सारू। हे जा सब चीज ठीक भऽ गेल। मोन तऽ हमरा भौजी के काटि दू। साली जी की कहै छथिन सारू? हमरा तऽ नींद पड़ि गेल, अति नींद पड़ि गेलियै हम। कनि अथी नहि होइया ना भाग कोनो हमर मोजर नहि दै छी ना। जते मन होइया तते साग बोल ना पर सुति रहै। कथी ला बाजै छी एना? आँय कथी ला बाजै छी? अरे एक राति मच्छर काटै छलै, हौंक देलकै तऽ मोन खराब कऽ देलकै। नहीं मैं आ गए। बाप रे बाप। केहन छी अहाँ यौ? छोट छोट बात पर शक करै छी। बा नहि नीक छी अहाँ। शक वाला कामे करै छी। चलू सुतू। याय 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 नजरे चलि गेलै। केहन कन बेचारी हमरा हौकैत हौकैत नींदो पैरा देने छै। आ से देख अब हम कते काल हम मच्छर में हम रहू, किछु नहि फुराइ, की करू नहि करू। साली के बगल में सीट खालिए छै, जाइ छी ओतहि सुति रहब। ओने तो कहलकै साली जी कि घर में हमरा सबके मच्छर नहीं काटै है। आ तऽ सारके तेहन तेहन मच्छर सब आबै है डेंगू वाला, से सोझे धऽ कऽ उठा लै है जेना लागै है। ओतहि जाइ छी सुति रहब, की करबै, बगल में सुतल रहब तऽ ठीको लागत। नहीं कनी तते मच्छर काटे छै से नहीं के चदरो सब नहीं रखने छै। ए मुगिया चदर के तो रखने थी। हां कते नींद पड़ गेल ये। अरे तोरी के फेर साथ वाइब जना तक सुतै ले। हां सब भाई जीजा जी जीजा जी हाय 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 जीजा इहा सब होइ छै यौ। केहन छी अहाँ यौ, केहन छी अहाँ? गुस्सिया के गेल कतौ गै my गै, हम कहै छी अहाँ छियै। जा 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 मटकुरी फूटि गेलै, मटकुर कब भेलै, भूकंप भेलै, भूकंप भेलै तब ने गिरलै। तें ने भागलु हम, तें ने बाहर के भागलु घर। अहाँ तऽ और फतवा छियै। अब के साथ जब भूकंप भऽ गेलै देखै देखियौ अहाँ केना ने चिचियेले तऽ भूकंप नहि एतै। बाप रे बाप, अहाँ केना जाके सुति रहली हमरा लग यौ जीजाजी? अहाँ अहाँ पकड़ के सुति रहली, कहली हम से अहाँ हमर साली जी की कहै छी। दुर्जा कोनो भाई के लाधक नहि छलै। अतऽ सारू सुतल छलियै, गिदर तेना नहीं हुआ केलकै कि हम भागलहुँ अतऽ से घर। सीधे बच्चा काटि देब हम, की बुझै छियौ और इज्जत करै छियै बुझै छथि यौ। साली जी हम कुछ नहीं कह से के समझैयौ ना, कथी समझैयौ तऽ केहने बाप छी। रे बाप, अरे बहुत मारबे केलक आब सारू हमरा किया और मैं मुंह कान फोड़ दे। नहीं मारियौ ना दीदी, मारबे केलकै नहीं मारियौ ना। हां जीजाजी नहीं कर दाई के दाई ये कान के मन था बैठल है। हम सगरो मोहल्ला टोला सब तर खोज के आइली दीदी। अब तब हम दिमाग में सोचली कि नहीं मन सा गेलो तोर बहिन नहीं मारी साली जी। लग कान दुर जा तू केहन छै निर्लज्ज जी के, कैला मारे छी किया केना मारबै ई मन झाका लड़ाई कर, झाका लड़ाई कर दीदी नहीं मारी ना। देखे तकी है तकी मार दो हमरा, हां साली को मार दो। हमरा जी साली जी बचा लियो, कथी बचा हमरा तो छोड़ू त बचा छोड़ू बाप के जलुआ त बहु मार रहल या। बाप रे बाप ये बात ने ने त खेल ये ये बाप मार दे। उठाओ ना, उठाओ ना ई आबे के ठाली छी, आबे के ठाली कतो बे के कर करबै मोटी कहि के नहीं तन ठाली सब नहीं मार बाप ठीक करे ठीक करे कुत्ता भी लाया चाहे तो भाग ले। दीदी कैला मारे छी गै, मार देबो से मार देबो केकरा भी झगड़ा होय छै गाँव में हमरा छिया से ठोर फोड़ देला, एकरा से मार फोड़ देला। हमर से दबा जेतै, हमर से दबा दबाइ छियै हमर से दबा जेतै, हमर से के छोड़ दे। जा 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 दीदी जाइ छियै नहीं साली जी बाद में मिला, बाद में मिला। टाटा बाय बाय। यो कत यो मार देत, मार देत बाप रे बाप, हमरा बहुत पेड़ देले तू गे मुगी गई भगवान गई तोरा गोर नहीं लगा सोए हमरा नहीं गोर लगा छियौ सातो जन्म में नहीं। नहीं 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 बाप रे हमरा यहाँ धन दूसरी बहु नहीं चाहिए गए गए तो हमरा मारो दिन के मारो दिन साली जी मार बचा चाहे चाहे से चल पर कैला मार दे ये साली जी मारो का बाबू अरे जा छोड़ दे। देबी ना ई मौगी छोरी लंग हुलके वाला आदत छोड़बी ना तू मार त जीजा जी के मार दिल तोरा त याद लागे छौ दैया गए बात बकर खसवा के केहन छनी लाज तू लगे के बेदर्दा बेदर्दा कहीं के चल साली जी ये ये साली जी साली जी करे छे आय तोरा हमने गए आज दिन से तू ऐसन करम ना करबी ना कोनो मौगी छोरी पर ध्यान ना देबी बाबू क्रिया हमरा छोड़ के नहीं ठीक हो दर्शक के कहीं कहीं दर्शक के अहाँ सबके टुकुर टुकुर देखै छियै अहाँ सबके हँसी दिलागी लगैया हँसी दिलागिया अहाँ सबके तऽ मने लागत हैत कि भने बहु ओकरा चुना लाल के मारे भने मारे मारते नहीं तऽ की करते यौ छौरी मौगी के हम निहारबै तऽ बहुए ने मारते यौ। अब हमर बियाह भऽ गेल है तऽ हम एकरा नहि निहारबै अपना बहु के ना कि हम दोसर छौरी मौगी के निहारियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम कखनो नहि करब, दोसर छौरी मौगी के नहीं निहारियौ, नहीं तऽ अहूँके बौआ नहीं तऽ मार जेना हमरा बहू मारि रहल यऽ। जा रहल छी, अगर जान बचत तऽ हम अगिला वीडियोमे रहबे करब।